हम नहीं करबे जो अपने करे के मन छो जो कर नहीं करे के मन छो तो नहीं कर ये त भेमिया के गाल रहल छी नहीं करे के मन छो त बैठ न थबैर के दैया छी कैला वो त कान में झर पड़ैया ये दैया गए तो छोट छी त नहीं बनेबी खाना हम जेठ भए के बना देबो त खेबी टांग पसारि के ए घर में घर में बना के देबो मुंह में उझल के एकर बाप के नौकर रहती नौकर मंगा ले ने एकटा आइ एलही तू सब त कते घर में अठा बाजार खसेना छै आइ छोटकी नहीं केलकै त मझली तू करबे त नहीं होतो आगे सतबरती धिया अपना बार में अंगना अंगना दिया लो खाना बनतो जगह जगह पेट में काढ़ा लागल है ने अपने बना बना के ठूसो दोसर ला नहीं झोंको ये एकटा हमरे पेट समुंदर है जब बना के देबै सबके ठूसैला चन हाँ भैया जेना अपना तीनू भाई में मेल है हाँ तहिना सब दिन रखिए सही बात चारि गांव में चर्चा चले है कि शिवा के दुनू भाई आ शिवा में तीनू भाई में अतेक मेल है अतेक मेल है जे कुछ कहल नहीं जा सके जे बड़ाई चले हो तहिना सब दिन बना के रखिए अपना सब ओ भैया हो हाँ हम तऽ से बात बुझै छियै ई भैया घोघन मुहा के तो बाप रे बाप अपना आरके तुरंते बिसरि जेतौ हमरा एकरे पर शंका है आ तोहर बहुत आनी बिगाड़े हो हौ हमर बहू तऽ हमरा से प्यार करैत रही तऽ तोरा केला नजर गड़ल रहे ओइजा हम देख नहीं गेलियो सुनलियो घर में से बात तय पकड़लियो तोरा तोरा तो पिटबो करैत रही हो देख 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 छ दुनू प्राणी के बात होते रहे, तोरा सुननाइ जरूरी रहे हो ना छोटकी बजी छले ने तो सुनलिए आ सुन रूपचंदमा ठीके कहलकै यऽ तोरा पर कहियो काल हमरो शंका होइत रहैया तू छा गया हाँ भैया हम ही छी खराब ने तू दुनू बढ़िया था खराब कहाँ कहलियो खराब तोरा नहीं कहै छियौ पहिले कहलियो कि तीनू भाई में बज मेले हाँ। लेकिन आगामी दिन एहन नहीं हुअक चाही ऊ चीज कहलियो बुझलियै सही बात है उ रूपचंद के कह हमरा केना कहै छै अरे तऽ हम सुनै नहि छियै हाँ तो सुन तो एकटा गप सुन ना आँय? हाँ। अया बैठले से काम नहीं चलतो हाँ। कुछ कामो धंधा करे के है ने तो एकटा काम कर तू रूपचंद हाँ। तू जो देखी खाना बनि गेल खाना बनि गेल होतो तऽ तीनू भाई खा लेब हाँ। आ चलि जाब खेत दिसन काम करे ले जो हेतै जाइ छी ने ई भैंसी जकाँ घरवाली रहे पदुआइ करैत खाली केना करे भैया ई छोट भाई है बुझलिए हाँ। आ छोट भाई ओना तो दुलारू होइ है सही। कनी गलतियो करे है तो ओकरा माफ कर दही माफ कर दे हाँ मिला जुला के चल ना तब घर चलतो आ ओना कनी कनी बात के धरबी ने तो घर फुटि जेतो तानरिया का झाव झाव करे है ये हमर ब्लैक ब्यूटी भौजी खाना बनलै ए हमरा लो सिलिया के नहीं बाजू कहू ने तो दुईटा ये ना खाना बनलै कि नहीं बनलै सब दिन हमी काम दू छोट से हमी खियली भेल भेल दिमाग चाट के ध्यान रही आ घरवाली से पहिले बियाह कऽ देली तऽ पूछी ना भैंसिए से पूछ लै छी भौजी ये सोना लियो ले भौजी सब काम देतो हम थोड़ा काम देबो पूछ ले ए हमर बन भुटकी चतरल भौजी खाना बनेलिएगा ओते प्यार से नहीं बजबे तैयो होतै देवर छी तऽ केना झड़प के बाजू हम भौजी छी तऽ अहाँके केना के झरक के बाजू तऽ चल जाउ अपन बहू लग आँय? रौ तोरी के एते प्यार से एते कड़ा बोली घर में कथी भेल है सब अनटोटले बोली बोजे है है जाओ ने उठ के हमरा लग सोतो जाओ ने बहू से बात करो ए, तऽ अहाँ आरके कहलियै कनि पूछि लै छी हमर बहू हमरा कोनो बजते नहि से हमरा लग आइए भौजी सब एना केला बजे है लगाउ तऽ खाना लगाउ तऽ भैयो आरके लागी लगा दियौ जाउ के तऽ। बनेलकै खाना केकरा लागे में लगा दी केकरो जान छियै आय रौ भाई तोरा कैला मन सनकल हो गई तो रौ भाई कथी हम ही बना के दी सब दिन तो ठुसबै आय ओकरा दुन के हाथ में कोड़ी फूट गेला कि कुश्ती धऽ लेने है तऽ आन दिन तऽ पूरा हेलमेल से करै छलै आइ कथी भेलौ गा आ एकटा उ है मंझली से नहीं केलकै तऽ जटकियो नहीं केलकै तऽ हम केला करू हम केकरो जान छियै ओहि खटायल छियै पैसा दऽ के हमरा लेने नहीं छियै नहीं नहीं रह दही रह दही जाओ ने अपने बना के खाओ हमरा नहीं भूख लागल भूख लागल तऽ नैहरा चलि जायब हम तऽ नहीं बनेबै जाइ छी हम भैया के कह जाओ ने तऽ केकरा बनेतै डर भैया। होइए? भैया सा दैया सा हम ने डराइ छी केकरो से। रूपचंदमा के जे कहलिए हाँ जो देखिए खाना बना बनल भैया हो हाँ, वो आइल। भेल घरे तऽ हम गेलियै गा बुझलह हाँ आ हम खाइए लेलियै कहलियै घरे फेर ओतऽ आउ आ फेर जाउ तकर हम खाइए लेलियै हम आराम करै छियै ताले देखिए जा तू सब खाइ आब दुनू कोइ निर्लज्जा लाजो नहीं है जेठ भाई भूखले आ अपने छोट कोई तो भाई हुई खा लेलकै लेलकै। जा, जा। चल दुनू भाई खा ले छी खाइ आब जा लेकिन आई के बाद एहन बेईमानी नहीं करिया चलो ना हम हम आबै छी 5 मिनट में आई के बाद एहन नहीं करिया जेना नहीं, तीनू भाई नहीं, एक नहीं। साथ बैठ के खाइ छलियै तेना देखैया सब दिन खायब जा हौ दादा हौ दादा हमरा ला तऽ छजलियै मौगी सबके आब गेलै भैया देतै तो तारि कऽ बात करी छी। ओले गाय माल सब सानी लगा दियो कनी कोई कोई केला बोली कनिया आ कहलियै रूपचनमा एलै तऽ ओकरा खिया देलियै आ कहितियै जे भैयो के बोला लितियै तीनू भैया के साथ खा लितियै तऽ नहि होइतै। ये छह तरकारी आ नौ अचार देलियै खाय ले ओकरा तऽ तब पेट भरि के गेलै ना। नहीं कहलक से? कहलकै बोलू भौजी दुनू पकड़ि लेलक हमरा आ खेलियै तकर बाद एलियै तोरा सबके कहै लए। हाँ हाँ कोइच कोइच के खुएलियै। अहूँ खेबै से? तऽ भूख लागल तऽ खेबै नहि। हाँ तऽ जाउ ने बना के राखि देने छी लोल दीपा लग जाउ। रुबा कनिया। हाँ भाईजी। भनसा निकल हग केना छी की करेला का तरुआ परोर का तरुआ सीमी का तरुआ। अरे मोगी तू ये नहीं थर भोजी केला बजै छी भैया के, राहरी का दाल बासमती चाउर का भात पूरा रेडी छै भाईजी खा लो तो। तो भ गेलै तो चल ना खाय लागी दी है। अपने से जाओ ना ये हमर प्यारा दूल्हा खा लेब कर के जा। हम अपने हाथे जइए। अहाँ तो कथी भ जेतै जा। अरे रूपचंद में है एगो तीनू के दुलारू हम तू बेकार थी नहीं तो खाय ले। ये जान तो बेकार के बात कथी अपनो लोग परस के खा सके है ना। रुका भाई हम जाइ छी देख कथी कथी अपने से काट ले। हो हो कत्ता ससरे छा घर में कथी बनल है? कुछो नहीं बनल है। हैं? कुछो नहीं। खाना बनल नहीं है? आहा। भौजी कहियो तरुआ सब बनेने छियै। तो लेने चला तरकारी कीन के साँझ में। हाँ हाँ छह तरकारी नौ अचार उहे कहलियै अहाँ के नीक लगल ना? ए बड भऽ गेलो बुझलियै चुपचाप खाना बनो। ए खाना खाय खो ना त हमर एकटा गप सुन ले ई दुनूटा नागिन जे हो ना एकरा से हमरा अलग कर तब हम बना के देबो खाय ले नहीं त नहीं देबो। अलग भाई? आय। कहे ओ तीनू भाई के अलग भऽ गेल रौ। ए तो केकरा डर है भा ना जाओ हम त लड्डू चढ़ाबे जाके जानकी मैया के करी के समभिन भ जाब त। हमरो कथी के कमी छै से हमरो बंठू राजा के सरकारी तलब महीने महीना आबै छै उहे खेबै भजा भजा के। भाई चाहे टोल में नाम सब सही जेतौ सुन मामला हो गंभीर बुझलिए चल तीनू भाई विचार करी आ त। ए ये ना सुन लो भीने है वाला विचार करब और कोनो नहीं जल साँझ में हमरा रहे के नहीं य। जानो अहाँ के बोली के सुनत। भीन होते बाप जना ये कमा के धगल है बंटवारा करते कमेनी में से। हो भैया तोरा आर के हम अपन वाला फार्मूला एगो बता दै छियै। बता। बतो। लेकिन ओहिमे पूरा रेडी रह पड़ता। होते। अरे एकदम रहबै नीक गप में कियाक नहीं रेडी रहबै। हाँ 1000-1500 खर्चा में काम क्लियर। भैया सही बात कल करू। बड नीक दिमाग लगेला तू एकदम मतलब दिल में गड़ गेल दिमाग। वएह कर ना चलो ना तीनू मोगी अपने शांत भए थे। चल अखनी ओन्हिए वहाँ चलै छी। चल चल। राम नाम तू जप ले बंदे क्यों अपना मुख मोरा दौरा जाए रे समय का घोड़ा दौड़ा जाए घोड़ा सब रुक समय का घोड़ा। घोड़ा सब कहीं के कत्ता गली बैंड पार्टी में तू जब रू बाबा बैंड पार्टी नहीं तब? हम तीनू भाई सन्यासी छिए। सन्यासी भऽ हाँ। गेली? सब दिन तू सब सब रंग भेलौ किसे? हमरा घरे के फेरी है। तू नहीं जानबा हो बाबा हो। बाबा कहे नहीं है अपन हारल आ बहुआ के मारल से पर हमरा तीनू भाई के भऽ गेल छै। ये बाबा तू नहीं बुझबा तही में ठीक रहते अब बाद में तोरा बताइए देबा। आ जे चीज हम सब से रह दा बाबा। ठीक है। बतेबा तोरा तोरा बतेबा। राम नाम तू जप ले बंदे क्यों अपना मुख मोरा। रंग बिरंग के नाटक ड्रामा एकरे घर में है छै। कहू कुछो करू। माटी के ई बनल शरीरिया माटी के ई बनल शरीरिया माटी में मिल जाई ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई देवी भिक्षान देई। ऐ, कोन ड्रामा कंपनी में काम कर लगलू कथी वेशभूषा बना के तीन टा चार टा नटुआ जी का। ई वेशभूषा नहीं है ई समय के फेरा है। समय के फेरा है तो ये अलगे रहो अलगे रहो। हम हम अलगे रहो गयो तो कथी भेलै? आब हम एहि घर दुआर से माया मोह से हम सब ये के दैया। पूरे दूर चल गेल छी। ये ए, भाई दे में दे में। ये कथी केने छियै? धर्म भ्रष्ट नहीं करी फेरो। ए, कथी के धर्म है? कथी के धर्म है? सन्यासी के धर्म। कथी के सन्यासी छियै ई सब कथी के है? ये मोटकी दीदी हम तो कहले हमरा घर वाला के एकटा शौक है लेकिन एकरा दुनू के कोन शौक है? आ भाईजी हिनका हिनका मन में कथी चलै छै? हमरा मन में कुछ नहीं चलै छै कन्या तोरे तीनू दियादनी के मन में चलै छै। तऽ एकरा नहीं, नहीं। मन में छै कुछो करे तऽ अपना करतै हमर घर वाला के कहले बना देलकै सन्यासी। आय ई कोन रूप धारण कऽ लेलियै सन्यासी? आ जे रूप धारण अहाँ करबलियै से रूप धारण हमसब कऽ लेलियै तीनू लेने भाई छियै कुछो में पेट नहीं भरल तऽ सन्यासी भऽ के भीख मांगि के खेबै पेट नहीं भरले ताहि दुआरे केलियै ने एलियै खाय ले तीनू दियादनी अढ़ाई कऽ लेलियै हम सब कुछ नहीं फुरेलै चल देलियै सन्यासी बनले अब हम तो बाबा कथी कहने रहे हाँ बाबा कहने रहे कथी अपन बाबा खाना नहीं बनेतो भिन भिनाज वाला बात खाली करतो तो तीनू तीनू भाई सन्यासी बन जिहे माय के भाई सच्चो में सन्यासी बन गेलियै हाँ, हम सब तीनू भाई बाबा के आज्ञा के पालन कर रहल छियै हमरा सबके अंतिम इच्छा छौ हम भिक्षा मांगे लिए भिक्षा देबे तऽ दे नहीं तऽ हम सब जाइ छियै ए भिक्षा तिक्षा हम ना दिया वाला छी गेटअप अपन चेंज करो घर में घुसू चुपचाप हाँ तऽ एकटा बात तू सुन ले तो अपना माइंड के सेटअप चेंज कर ले तब हम सेटअप मतलब जे तोरा माइंड में कीड़ा चले हो तोरा तीनू के अढ़ाई सी से करे छी घर ने हम सब भूखले राख दे छे उ दिमाग से हटा आ बढ़िया से मेल मिलाप से रहबे तो हम सब अखन तक गेटअप चेंज करबो नहीं तो उहुं। ए भगली की ना तो सब बाहर में जाओ सब हम नहीं अपन मन उन चेंज करो वाला ए मन नहीं चेंज होते त चल तीनू भाई चल ए जय श्री रुको ना ये पाटू राजा रुको ना हमरा रुको ना मने भीरू ये ना बना पागल छा देखो अखनी जे सन्यासी बनि जतै ई सब तब के कमा के खियत सोचे छ से गप अहूँ दुनू सोचू ना तऽ नहीं हे कनिया हे तोरा गोर लगै छै हमही बना के खियब हम दुनू गोतनी तू बैठले रही जेठ भऽ के गोर नहि लागू बरू तीनू के मिल के करबै हमहूँ बनाएब। तीनू के मिल के करबै मर्दवा सबके रोकू कनी हाँ या सुन ना अरे चल सन्यासी भऽ गेलै की भेलै भाईजी हाँ। साँझ खुना ना माछ का कुटिया रिनबे नहीं जात ना अंडा बना दै छी अखन तऽ अंडा के करी अंडा बनेबियै फेवरेट छी ना भैया अंडा बने हम जाइ छियै कल कल हम जाइ छियै भैया हँ। ई नहि शोभा दैया चल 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 ए ए जींस वो पहनने छी देखू ना आइए एकटा बात पूछू अहाँ सबसे धन सोते अपने घर के फँसि गेल ये ये ना सुनू एकटा बात पूछी मेन कारण फंसि गेलै केला बाबू ने कहियो पहिने छलियै ने ताहि दुआरे फंसि गेलियै आइए ए भौजी ए सुन सुन एक बात बता 1500 रुपया दऽ दिया हमरा के भाड़ा लगले कहि के एहि के कपड़ा के जी 500 रुपया के लगले 1500 मैं नाटक केने छलियै आ फेर एना करब तऽ बुझलियै भगवान पठेने छलै जे नाटक करै छी के हम नाटक ला करब अरे नाटक के नाम ले तऽ फेन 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 ले। ला ला नहीं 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 हम लाके दै छी 1500 लू ये हां खाय के तो तू घर में आओ तऽ भाव राख दियो।